व्लॉग में। तऽ अहाँ सबके हमरा तरफसँ मकर संक्रांति और जय श्री राम। तऽ हम मकर संक्रांति में जे लाइ चुड़लाइ से बनै छै तिलवा सब, ओकरो हम वीडियो नहि डाल पेलहुँ। तऽ आइ मकर संक्रांति छै, तऽ हम अखन हम लाइ सब खा चुकल छलहुँ कनि, फेर सोचलहुँ अहाँ सबके वीडियो बना ली। ठीक है, तऽ अहाँ सब हम देखाबै छी कि आइ हम कथी खा रहल छी आ कते बनल है। और हम सब केओ एतऽ हम खा चुकल छलहुँ तिलवा, तऽ जानै छियै सब लोक सबसँ पहिले खाइ छै, 3-4 गो छलै खा लेलहुँ। लाइ एतऽ अइ, चुड़लाइ खा लेने छी 2 गो। एतऽ दही चूड़ा अइ आ एतऽ देखियौ एहिमे लाइ अइ, एकर नीचाँ चुड़लाइ अइ आ तिल। जानते छी सब घरके नियम रहै छै कि खा नहि ले, इधर ओकरो कतहु राखल गेलैए हेतै ओ घरमे। तऽ चलू अहाँके हम टेस्ट कऽ के बताबै छी केहन छै। आर अहाँ सब फटाफट हमरा कमेंटमे मकर संक्रांति लिख दिअ आ जय श्री राम लिखना नहि भूलब। तऽ चलू टेस्ट करै छी आ फेर हम अहाँके बतबै छी। चलू देखियौ, देख सकै छी मजा आबि रहल है। अहाँ सब भी कए गो लाइक खेलहुँ से कमेंट कर जरूर बतायब। आ पुराना किस्सा अहाँ सबके पते है कि मम्मी सब कहै छथिन नहायके कारण ठंडा जानते छलै, आब तऽ ठंडो नहि छै पहिल जगह, नहि ओहन मजा छै पहिले। अखन अखनके टाइममे सब दोस्त सब मिलके गुड्डी उड़ाबै छलियै, आब ओ टाइमो नहि छै। अभी अभी सब अपने आपसँ मतलब रखने छै। पहिले कहै छलै गुड ई नदीमे जते डुबकी काटबै ओते लाइ मिलत, आब ओहन टाइम छै? हमसब नहाइए, सब नहाय, हमही के सब नहाइए कि लाइ मिलत, तिलवा मिलत आ गुड्डी उड़ाबै जइए दोस्त सब संगे। आब ओहन किछु बाते विचार नहि छै। आब भऽ गेल, सब फोन पर विश कऽ देलकै, भऽ गेल। आब तऽ बिल्कुल भाइ सेवा करू, सेवा सेवा पानिके ध्यान दियौ, गरीबके सेवा करियौ, माँ बापके सेवा करियौ, गौ माताके सेवा करियौ। भाय एहिमे चिनिया बादाम जे धऽ दै छै ना एहिमे, एते नीक बनै छै, एते नीक की बताउ, बहुत नीक स्वाद है। किनकर किनकर लाइ फेवरेट है, चुड़लाइ फेवरेट है, से कमेंट करके जरूर बतायब। काला तिलवा, उजरका तिलवा, सब चीज। आ ज़्यादातर तऽ लोक कहता हमरा काले तिलवा पसन्द है। अहाँ सब वीडियो के लाइक कर दियौ, चैनल के सब्सक्राइब कर दियौ, भाई के सपोर्ट करियौ। वाच टाइम कम्प्लीट हो जाइ छै तऽ फटाफट कम्प्लीट करा दियौ वाच टाइम। चलू।